हमर सबके जे जमाना रहै ताहिमे घीच तीर कऽ मैट्रिक केओ कऽ लै वएह बहुत। आओर ओहोमे कतेके कए गो हमर सबके पीसीके हमसब जे कहियै चल इसकुल जेबै पढ़बै लिखबै तऽ नहि गेलै कए गोटा। आब सासुरमे छै सबके, आब धियापुता पोता पोती भऽ गेलै, धियापुता भऽ गेलै, आब ओहिमे रमि गेलै, लेकिन नहि गेलै इसकुल। आर 10वीं घीच तीर कऽ केओ पास करै, केओ नहियो करै। पहिले नहि ट्यूशन नहि किछु, कहुना कऽ जकरा शौक रहै से कहुना कऽ अपन पढ़ै। आ आबके जमानामे आब फेर बीचमे आयल छलै तऽ ग्रेजुएशन कऽ लै छलैए। ग्रेजुएशनो वाली सब सब बैसले छै, ओहो सब नहि किछु केलियै। आब फेर एलैए नया युग, आब कहै छै सब जब जॉब करब तहन जाकऽ शादी करब। हँ तऽ से कए गोटा केलखिन हेँ तऽ बढ़िआँ सक्सेस छथिन आओर जॉब करै छथिन तऽ बड़ बढ़िआँ दुनू प्राणीसँ। तऽ आब ओतऽ आबि गेलै तऽ महिला सब जे छलखिन हेँ से बाप रे बाप, सब कहै चिट्ठी पुर्जी आबि जेतै तऽ ओहो चिट्ठी पुर्जी नहि अबैत लोकके, लोकसँ लिखाबैत, एहन जमाना रहै। हाई इसकुल जेतै पढ़ऽ लए, बाप रे बा, हाई इसकुल केना जेतै पढ़ऽ लए। साइकिल केना चलेतै, गाड़ी केना चलेतै। आब एखनो केओ कहि दौ ने जे नौकरी करऽवाली, एँ गदहा केना करतै नौकरी, केना करतै नौकरी, केना करतै की। आ करै छै करऽवाली सब, नौकरियो करै छै, काजो करै छै, सब करै छै। जकरामे जे टैलेंट छै से अपन करै छै। तऽ इएह मिथिलाके रिवाज सब जे छै से आब एतऽ धरि एलैए। आब एतऽसँ फेर आगाँ जेतै। जय मिथिला जय मैथिली। तऽ आब दुनिआ बहुत बदलि गेलैए, मिथिलोके आगाँ बढ़लैए, लोकसब बढ़ैत रहतै। तऽ आब लड़की सब सब जागरूक भऽ गेलैए सब जगहके, मिथिलाके आ अथीके सब जगहके जागरूक भेलैए, जागरूक होइत रहतै आओर सब खुशीसँ रहतै। अक्का चक्का वाली सब आब कम छथिन, पहिले बड्ड छलखिन अक्का चक्का वाली सब।